मसूड़ामे ब्लीडिंग अबैके जे छै से कारण छै, मसूड़ामे जे छै से ओरल हाइजीन लोकके मेंटेन नहि रहै छै। Oral hygiene maintain in the sense कि जे दाँत ततेक गन्दा भऽ जाइ छै जे ओ धीरे धीरे जे छै से पत्थर नुमा जे छै दाँतके जिंजाइवाके ऊपर, यानी जे छै से जिंजाइवा जे रहै छै बाहर से और लेबियल साइड यानी अंदर के तरफ से, टंग के तरफ से जे छै या ऊपर में पैलेट के तरफ से और चिक के तरफ से, ओ गन्दा एतेक जे छै से धीरे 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 डेवलप भऽ जाइ छै जे ओ कैलकुलस पत्थर के रूप, ओकरा जे छै से मेडिकल टर्म में कैलकुलस कहल जाइ छै। तऽ ओ कैलकुलस एतेक जे छै से भऽ जाइ छै जे ओ ब्रश से भी नहि हटै छै, कोनो पेस्ट से भी नहि हटै छै, तऽ ओ जे छै से ब्लीड करऽ लगै छै, मसूड़ा लग से ब्लीड करऽ, नहि कि मसूड़ा अथी ओ जे छै से मुँह से खून एनाइ ओ दोसर चीज जे छै से छै, लेकिन ओ गन्दगी के कारण जे छै से ओ जे छै से मसूड़ा लग से जखन ब्रश करै छै पेशेंट, अगर जे छै से कहलक जे हम जखन मुँह धोइ छी तखन जे छै से हमरा ब्लीड करैया, तखन हमरा जे छै बहुत खून जाइया, तऽ ओ चीज जे छै से गन्दगी के कारण ओ कैलकुलस पत्थर नुमा जे छै से बैसल जे रहै छै, तऽ ओ जे छै से ब्लीड करै छै। ओहि कारण ओकर जे छै से गन्दगी ही ओकर जे छै से कारण छै। ओरल हाइजीन मेंटेन नहि राखै छै, साफ सफाइ नहि राखै छै, ताहि दुआरे ओ जे छै से ब्लीड करै छै। मसूड़ा से ब्लीड जखन जे छै शुरू ओहिसँ पहिनहिए जे छै से होइ छै, बहुत जे छै खरखरनुमा टाइप से बुझाइत रहै छै, बहुत ओ जे छै से मतलब अजीब सा लगै छै। कैलकुलस ओ जे छै से शुरूमे जे छै से ब्लीड कम आबै छै, फेर धीरे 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 बढ़ैत बढ़ैत जे छै से बेसी जे छै से बढ़ैत जाइ छै, तऽ ताहि दुआरे जे छै से बढ़ैत जाइ छै। आओर ओहि समयमे जखन ओ ब्लीड होइसँ पहिने या ब्लीडिंगके टाइम अगर ओ आबि जाइ छथिन तऽ ओ जे छै से ओकरा गम रिसेशन सेहो कहै छै। ओहि चलते गम जे छै से मसूड़ा जे छै से ओ रेसिस्ट मतलब शॉर्ट भेल जाइ छै, तऽ ओ जे छै से तखन अगर चलि एथिन तऽ डेंटिस्टके पास चलि एथिन तऽ तखन ओ जे छै सफाइ कऽ के जे छै से ओकरा जे छै से स्केलिंग कऽ के दाँतके सफाइ कऽ के आओर सब जिंजाइवल, सब जिंजाइवल जे भेलै जे मसूड़ाके अन्दर तक जे छै से 1 mm 2 mm अन्दर तक जाके जे छै से ओ सफाइ जे छै से कऽ सकै छी आओर डेंटिस्ट साफ कऽ देथिन। तकर बाद ओ माउथवाश, पेस्ट आओर किछु एंटीबायोटिक दबाइ चलतै तऽ ओहिसँ हुनका जे छै से भऽ जेतै। दोसर चीज ई जे छै से जेनेटिकली सेहो आबै छै। अगर घरमे जे छै से किनको अगर पापा या दादा या दादी जे के छनि या नाना या नानी तरफ, यानी से मेटरनल तरफ से सेहो आओर जे छै से फादर यानी के तरफ से सेहो अगर परिवारमे किनको अगर भेल छनि तऽ ओ जेनेटिकली सेहो जे छै से आबै छै। तऽ ओहू कारण जे छै से अहाँके जे छै से पैरियाके जे छै शिकायत होइ छै, ओरल हाइजीनके जे छै से प्रॉब्लम आबै छै। कैलकुलस जे छै से जाबत तक ओ नहि हटतै आओर खाना पीना अहाँ जे छै से खाना पीना अहाँ केहन डाइट लै छियै ओ डाइटके ऊपर जे छै डिपेंड करै छै। अहाँ नाश्ता कखन करै छियै, अहाँ भोजन कखन करै छियै, अहाँ लंच कखन करै छियै, अहाँ जे छै से फेर जे छै से मील कखन करै छियै आओर गार्गिल जे छै से कते करै छै, सुबह शाम ब्रश जे छै से करै छियै या नहि करै छियै, ओ ओकर जे छै से कारण जे छै से छै। ब्लीडिंग गम्स के जे छै से ट्रीटमेंट जे छै से स्केलिंग छै, दाँत के सफाइ छै, मसूड़ा के सफाइ छै आओर ओ जे छै से एंटीबायोटिक, टूथपेस्ट, माउथवाश। अब हर पेशेंट के हर टूथपेस्ट नहि सूट करै छै, हर पेशेंट के हर माउथवाश सूट नहि करै छै, तऽ ओ देखलाके बाद जे छै से डेंटिस्ट देखथिन, तकर बाद जे छै से कोन पेस्ट चलतै आओर कोन जे छै से माउथवाश चलतै, ओहिपर ओ डिपेंड जे छै से करै छै। मसूड़ाके स्वस्थ राखैके जे छै से ओरल हाइजीन अहाँ मेंटेन करियौ, टूथ ब्रशिंग अहाँ जे छै से करियौ। तकर बाद एकटा जे छै से जेल आबै छै, ओकरा जे छै 6 महीना पर या 5 महीना पर या 3-4 महीना पर जे अहाँके सुटेबल जे से बुझाइ जाय तऽ ओ जे छै से जेल आबै छै, ओहि जेलसँ मसूड़ा पर जे छै से मसाज कऽ सकै छियै। मसाज कऽ के अपना अपन जिंजावाके हेल्दी जे छै से बना सकै छी। अपन डाइटके जे छै से अहाँ ओहिमे शामिल कऽ सकै छी। अहाँ कैल्सियमके टैबलेट जे छै से, कैल्सियमके टैबलेट ई नहि जे छै से आब खेलहुँ तऽ पूरा जे छै से खेलहुँ 10 दिन 15 दिन या लेटेस्ट महीना दिन तक अहाँ जे छै से ओकरा जे छै से खाके फेर ओकरा अहाँ छोड़ि दियौ, तऽ ओहि चीजसँ जे अहाँके मेंटेन भऽ सकैए, मसूड़ा अहाँके स्टिफनेस आबि सकैए, मसूड़ा अहाँके हेल्दी भऽ सकैए। एतेक चीज जे छै से केलाके बाद विशेष ध्यान ओहिमे से डेंटिस्ट जे जे ब्रश आओर जे पेस्ट, जे टूथपेस्ट आओर जे माउथवाश देलथि हन ओ जे छै से करू। आओर कतेक जे छै से पेशेंट रोगी एहन रहै छै जे 5-5 मिनट 10-10 मिनट ब्रश कऽ रहल छै, ब्लीड कऽ रहल अछि, जे छै से नहि ठीक भऽ रहल अछि, मार्केटमे जे अगल बगल पड़ोसीमे जे जे बतेलथि गुलसँ केनाइ, चाहे जे छै से कोनो चीज एहन डस्ट जे छै से छै, ओहिसँ जे छै से केनाइ, रेड मञ्जनसँ जे छै से केनाइ, तऽ ओसभ चीजसँ नहि करबाक चाही। ओहिसँ अहाँके जे छै से बचल रहि सकै छी आओर जे छै से ठीक रहि सकैए।